रिश्ता के जान। कहू ना की काम छै। मालिक हाँ। कहलिया कुछ मुछ पैसा देते काम छलिया। नहीं के अभी महीना लगबो नहीं केला, पैसा केना कहै छी दै ले? जाउ मालिक, अहाँ केना करै छी? अहाँ नहि कहने रहियै से काम करब तऽ अहाँ पैसा मांगि सकै छी हमरा से? हाँ, हम तऽ कहने रहियै। हाँ तऽ देती नहि। अच्छा ठीक है, चिंता नहीं करू पैसा के, जाइ छी दाँत वाली से बात करबै, अहाँके पैसा दऽ देब। अहाँ ताले पर बैठू आ हिल्ला झुल्लू, बैठू बैठू आराम से। हाँ बैठू आराम से। कते सुंदर लागे छै हिला झूले में, मन करे हमहूँ ऐसा बैठ रहती, हमहूँ झूलती है। नहीं मालिक, कहूँ टूट जेती तऽ। सावन के झूलों ने मुझे झुलाया, मैं परदेसी वापस घर आया, मैं परदेसी वापस घर आया। जाइ छी हम। होते मालिक, पैसा के व्यवस्था करा। हाँ यार, साँझ तनका में दऽ देब। होते, जब भी लेब तभी के दऽ देब। होते। निमन से झूलैत रह। कते नीक है नहीं, जब इतना पैसा मांग छी तब इतना दऽ दीही। अरे सार के आब तऽ पटि गेलै, हम तऽ मस्ती करे के दिन तऽ आ गेलै। दाँत वाली से सब दिन चोरा चोरा के मिलबै आ एकरा सब दिन आब तही रखबै, एकरा कतौ नहि जाइ देबै, जते पैसा लगे तै लए तैयार छियै हम। दाँत वाली, ए दाँत वाली, ए दाँत वाली। पहिले एतऽ फकरा पढ़ै छी की भेल? मतलब फकरा नहि पढ़ै छी, सुन ना रसीली के ना। हाँ, कनी मनी पैसा के काम लागि गेलै तऽ दही ना। कभी कोई के दिमाग नहीं है हैं? रसीली पर बड़े चांस है अहाँके, कखन ढौआ का काम की है, बड़े बकबेद रहै की बात है? बात नहीं बुझली, रसीली अपना के साइड है ने। अपना और के साइड है बुझली, तो वो हमरा कहते कि तोता के फुसला के बात कर लेबी। कहाँ लेलियै हम अभी ओकरा ओकरा से बात नहीं केलियै। हाँ तऽ कथी ढौआ कहै छलै? महीना के जते ब्याज दे दे बहिना। ए महीना लगले नहीं है ने, अखन तऽ केना दऽ देबै हम, बहुत लागल है ओकरा। तोरा बाप घर से थोड़ा क्या हो, अभी के तक मौका हो, ओकरा वाला टाइम टाइम के लाने जते रुपया हो तू सब। ए बात तऽ अहाँ बढ़िआँ कहलियै। हाँ रुक जाउ, अहाँ शान्त रहू, हम जाइ छियै अपना भतीजी के पढ़ा कऽ कहै छियै आ ढौआ लऽ कऽ अबै छी। हाँ ठीक है, ओकरा दऽ दियौ कभी। मगर महीना पुरतै तभी ते देबै। दऽ देबी तब ने ओ सब काम करते बढ़िया से। अच्छा अखनी जाउ अहाँ। हाँ अखनी जाउ। अरे अही बा, हमरा तऽ तोरा पर शंका बुझैया, पहिले ढौआ लऽ कऽ आबऽ तऽ दे, तब कुछ बात होतै। 2 दिना की हम बाहर गेलियै, तू सब मनमाना करऽ लगले ना? हैं? ए साले, केना नहि बाजै कुछ? हैं? साला, एकटा छोट छिन काम नहि होय तोरा सबके। आ कतना होय बच्चे केकरो सुपारी लगे उठबाबे के लगे रे बाप ना हो। जे हम काम कर देने छियै से कोई नहीं कर सकते। बड़ा आयल सुपारी दिए वाला दियो तोरा। हमरा बेटा पर हाथ उठाबे से पहिले सोचू, 100 बार सोचू, बुझलियै? अहाँ बहुते कथी भेल से हमरा बेटा पर अहाँ हाथ उठेलियै? के बचल के ओकरा? रे, ओकरा के बजौने? हाँ, कुछो पता नहीं है के बजौने से। आई के ऊ? बाप रे, सुनली कहाँ बहुत डेंजर आदमी है। बहुत डेंजर। हम बजलियै, हम कथी कर लेबै? हम कथी करबै? कथी कर सकलियै अभी तक? हैं? अहाँ बहुते काम नहीं भेलैया, ताहि दुआरे हम बजैने छी आदमी के। हे बताबो, देखै छी केहन गुंडा है। अहाँ के ओकरा बारे में कुछ था नहीं हवा, एक नंबर के सुपारी किलर है। 100टा हरामी मरल होता तो वो पैदा लेने है, 100टा खून, 100टा मर्डर, 100टा रेप, ओकरा बहुते कोनो एहन काम होता से नहीं छूटल है। अच्छा तो बजा बजा, देखै छियौ। पहिले हम परीक्षा लेबो तब पास होतौ तो रखबो। बजा। अहाँ बहुते आब कुछ नहीं होबे वाला, जकरा हम चुन लेलियै से जा रहतै, हम जे कहबै से करतै उ। अच्छा अब ये तो हमहूँ देखै छियै। बजा। जो बेटा तू ओहि भारू सिंह के बजा के लागा आ तू अपना बाप के बात नहीं सुन। आब देखी मुँह न करबा मरतै त मरतै। जाइ छी लकाबे लागी मगर हमहूँ नहीं छोड़बै सार के। चल रे सार सब चल। है के ने भारू सिंह जरे हमहूँ सब रहबै ने जरे जरे। हाँ रे कुत्ता, मात्र तू खाई है काम करतै वो खाई है तू। ले ले थप्पड़ खो। चल जा चल ना। काम के ने काज के दुश्मन अनाज के कुत्ता कहाँ के। देख में एते सुथर लगै छै आ देखता देखता एहने छुछुनर सन के काज होय गए। ये ना जे रखबी त माल जाल खेतै कथी गए। नहीं मालकिन ई का कहता बुका देबै। सिफलाय कहीं के निमन से सफा रहै छलै बुढ़वा करै छलै त। बैठ। ई बुढ़िया आयल कथी करे है, खाली रसलिया पे का ध्यान कैला है। वो तो बात कर डबरिया एकरा झाड़ू लखन नाला में बहाइ गेलौ। मन त करे दी फाइल लाठी रे। कथी भेल? कथी तू आगा पर लागल छी गे? हां ये ओना हगल हगल गंडी जका काम करे हे, कनी सफा में रहते तखन माल जाल बैठतै। तू ओकरा पर कैला खाली लागल छी गे? हैं हगल गंडी जका काम करे सौसे लागल है आ छोड़ दिए। ओकरा मन से काम कर दे जे करे से। मन से कर। हां त ठीक है कर। सुन ना। हां कथी ना ना करे छ, हाथ में लुली पकड़ लेने। हां बात बुझला कथी रहे कहने? हमरा नहीं याद है, खोल के कहबे त मुंह में बदल गिर पड़ता। केना बिसरि जाइ छी आ? पैसा दिया की भेलै? ओहो ओकरा पैसा दे पड़तै ने। ये कते धर फराल छी, जाइ छी नाम सा के कहि दै छी ना। जो कहिगा ये ठीक सा काम कर, तुरंत जाइ छी कहि। एकरा जे कहै से मात्र सुनू, एक कान दरे आ एक कान दरे निकालि। ओकरा बात में रहबै त पगला देत। खाली हमर बात करू, हम जे जे कहै छी से मात्र करू। पैसा दिया कहने रहे से पैसा की भेलै? पैसे दिया त अभी कहलिए गेलै कहै ला ओकरा। किनका जल्दी कर दे। हाँ अहाँ टेंशन नहीं लू, जल्दिए पैसा भऽ जायत। देखू अहाँ दोसर पर ध्यान नहीं दू, अहाँ हमरा पर ध्यान दू, हम अहाँ पर ध्यान देबै तब ने दुनू के प्यार पड़तै आ तब ने पैसो मिलतै जल्दी। हाँ हम तऽ भागो झूठो के यहाँ के मालिक कहै छी, यहाँ तऽ इलाका मालिके नहीं छी। के कहला? हम तऽ मालिक के बाप छियै इनका, हम जे जे कहै छियै से घर में चली। कहाँ देख छी से चली है भागो। अहाँ अंदर के बाते नहीं बुझै छियै, अहाँ ओ सब टेंशन नहीं लू, मात्र काम पर ध्यान होतै। हम बाय बाय जाइ छी अभी, ठीक से काम करू। बाथरूम में साबुन कहाँ है? बाथरूम में बताए न है। अहाँ नीक से देखियौ ना बढ़िया बाथरूम में छलै। भगवान नीक से देख लिया, हमरा नहाय के लेट होइए। लऽ गेल होतै पीयूष कोनो रही हमर हमरा हरदम तक सामान सब। फुफा हाँ। साबुन हो जाए तो कथी? भगवान केहन आदमी कहू त दोसर के यूज के सब साबुन केना यूज करी है? दिमाग रहते तब वो नहीं करती। आप बचल हम नहीं है। दूसरे लाइव लो ना दुकान पे से लाहू ना। आप दुकान पर जाओ समझ में जैसे मेरे साबुन नहा ले। हां नहाओ। ऊपर कुछ नहीं करै छी। कथी कहिए? एक दिन के रहता न कोनो दिन शैम्पू गायब हो जाए, कोनो दिन साबुन गायब हो जाए, कोनो दिन हमरा अंदर पेट गायब हो जाए। मौसी जी आप कित लड़ी है? अहू ना अहाँ के अंदर पेट फूफा के होता है ओकरा त हाथ कोई होती अहाँ के अंदर पेट। कुछो रहो लोग ना करै छी। केहन बात सब बात रहे छै यार सारा। हां फुआ कहलियो मेजमान कतऽ गेलौ? नहा लागेली कथी भेलै से कह ना। तोरा कह के लागी कते दिन से अबै छी बिसरा जाय। कह ना कथी? कहलियो बा। हां उ नौकर से आयल है रसी। ए उ चमची के ने बच्चे काले चमक चमक का काज करती। फेर से कोनो गड़बड़ भेल भैया? गड़बड़ नहि, धीरे धीरे ओकर महीना तऽ पुरि गेलै ने। हाँ, पूरल जाय तऽ कहली बा कथी जे नौकर के पाइ दिअ। पाइ भैया एखन तऽ महीनो नहि लागल है। तो नहीं बुझे छी, नौकर चाकर के मुंह बोला से पहले पाइ फेंक दिया चाहे। अखनी जो 10 दिन पहले हे दऽ देबै तऽ 10 दिन में कुछ का काम करे, बुझलही? ताहि दुआरे 30,000 में ही नौकर भेल। कथी गए? 30,000। 30,000? हाँ। आगे कोन काम करू घर में से 30,000 के महीना देबी ओकरा? गोबर उठबै हो, हमर नुआ खींचैया, कपड़ा लत्ता खींचैया, पीसा के जाइत पीछ दै हो, वएह सब कर। बेसी पैसा केना भऽ गेल? 30,000 के महीना आब हम नौकर के दी कहाँ? आइए लाखक लाख तो 10 माय में लगबै छै से यही खेले लगै। हम कखनो किछु दसमाई के बात नहीं ना बुझली। अच्छा ठीक है, नहीं लगै छै ओकरा में जेना 5 लाख 7 लाख लगै है तेना 30,000 हमरा नौकर के लगी दऽ दे। आ हमरा कथी कहे रसोई में ओहिमे, हाँ 1.5 लाख रुपया हमरा दे। आइ गए 1.5 लाख कथी कर दिही? वाले हम कहै छलियै 5-5 लाख रुपया तो दोसमाय में लगबै छै आ 1.5 लाख रुपया एकटा बजै नहि छी आ बजै छी तऽ तो पूरा नहि करै छै। 1.5 लाख रुपया? देखियौ कथी जरूरी बड़ा पड़ि गेल तेहन भाइ? 1.5 लाख तऽ बहुते रकम होइ ना। गैयम साहब देखी नौकरबा तऽ 1000 रुपया देखने नहीं, एकरा तऽ बेहोश भऽ जाइके चाही लाख रुपया सुनि कऽ। की खानदानी घर है, लाख करोड़ हम सब गनै छी। हाँ तऽ पुआ ओहो खानदानी भेल बुझली। वाले हम कहै छलियै जे हमर बाप भतीजी नहीं बुझत, आँ पूछी तऽ ओकरा कहियो 1000 रुपया कनख देखने है आ एखन 1.5 लाख के लागी एना करैया। नौकर चाकर के जाने गेलै पैसा के रकम